सब आदमीके राधे राधे, जय श्री कृष्णा। केहन छी अहाँ सब? आशा करै छी अहाँ सब ठीक हैब, हमहूँ ठीक छी। आओर हम एगो छोट छिन कहानी लऽ के एलहुँ हँ, लेकिन नीक लागत, नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लेब। धन्यवाद। एगो जुगनू, जकरा हम अहाँ भगजुगनी कहै छियै, ओहि जुगनूके पीछाँ एगो साँप करै छलै। तऽ जखन कनि देर ई क्रम चललै तऽ जुगनू पुछलकै साँपसँ जे अहाँ हमर किया पीछाँ कऽ रहल छियै? ने हम अहाँके आहारमे आबै छी, ने हमरा अहाँ सङ्गे कोनो व्यवहार खराब यऽ, ने कोनो दुश्मनी यऽ अहाँके हमरा, तऽ फेर अहाँ हमरा पीछाँ किया करै छी? तऽ साँप कहलकै जे बिल्कुल अहाँ सही कहलहुँ, ने अहाँ हमरा आहारमे आबै छी, ने अहाँ सङ्गे हमरा कोनो व्यवहार खराब यऽ, ने अहाँ सङ्गे हमरा कोनो दुश्मनी यऽ, लेकिन हम अहाँके चमकैत नहि देख सकै छी। तऽ अहाँके परिवारमे, अहाँके समाजमे, अहाँके रिश्तेदारमे बहुत लोक एहन रहै छथिन जे हुनका अहाँसँ कोनो दिक्कत नहि छै, कोनो लेना देना नहि छै, लेकिन फिर भी ओ अहाँके चमकैत नहि देख सकै छथि। सही कहलहुँ ने? राधे राधे।